जाओ जाओ पिया हमरा नहीं यौ बजाबू, जाओ जाओ पिया हमरा नहीं यौ बजाबू। मेरा बाबू, मेरा सोना, मेरा छिपा, मेरा लोटा, मेरा। Hey guys, welcome to my new blog. तऽ आइ सेकेंड डे भऽ गेलै हमरा आरके, और सेकेंड डे में अपने सबके चलू कुछ झलक देखा दै छी। और आइ अहाँके शाम के 6 बजे, आइ शाम के 6 बजे दुलारी सीरियल पोस्ट भऽ जेतै। देखियौ गाइस, सब परिवार के महारानी बनल है अभी। कथी चबबै छी गा मुचिरिया? लागू खाइला। एहन आदमी भूख लगे तऽ हमरे कहे कि ढौआ लेते दुकान पर जेते। आनि दे। ले। तकर बाद एकटा बात मालूम भेल अहाँ तू कहबै ओकरा कथी कथी कोन बात। अभी भोला डायरेक्टर है, डायरेक्टर नहीं, कैमरा में अभी सीन चलि रहल है। गाइस, हमर घर वाला मरि गेलै, आब हम केकरा सहारा जीबै? तऽ गाइज, अहाँ सबके दुलारी सीरियल कतऽ मिलतै कहबै तऽ अहाँ आरके बता दी, हार्दिक सरगम, हार्दिक सरगम लिखबै, चैनलके नाम छै हार्दिक सरगम। तऽ अपने सबके जाके ओहि चैनल पर जेबै तऽ अहाँके भेट जायत वीडियो। अभी हमरा सबके वीडियो बनि गेल छै फाइनली। और साथ साथ अहाँ सबके एकटा चीज आओर जानकारी दऽ दै छी, यदि चैनल ककरो नहि भेटत तऽ दुलारी सीरियल के सर्च करबै, मैथिली दुलारी सीरियल, तऽ अपने अहाँके चलि आयत। का एगो, दूगो, तीनगो, चारिगो, पाँचगो, छगो, सातगो, आठगो, गाछी नौगो, कतियो दसगो, टा 11गो गाछ, जतबे टा गाछ छै, 11 गो आम यऽ बाबू। तोरा से नमहर है। एगो तोड़ि कऽ जाइ छी खटमिट्ठी बना कऽ खाइ। खटमिट्ठी। भूख लागलै। गाइस, गाइस, अहाँके एगो सीक्रेट कहै छी हम। देखियौ, मतलब ब्लॉगर सब मतलब गिलके कैमरा से एना कऽ घीची ने, बैक कैमरा से अपने हाथ से, तऽ एकरा नहि अबी। फर्स्ट टाइम I try केलकै तऽ गिलके कैमरा चलै आ बाजि लेलकै एक धकिया। बाजला तऽ बजलियै बहुते, लेकिन सक्षम नहि भेलै। सक्षम नहि भेलै। ओहिमे बहुते चीज बजने छली, बजने छली ई कि ई कहै है, काश हम लड़का रहिती तऽ रूपचंद जी का घूमऽ सीखती, लेकिन एहन नसीब नहीं है करके, लड़किए में ठीक है। खतरनाक शॉट सब है। भूख के मारे बेचारी पत्थर गिरे। कथी खाए, मोमो की चाउमीन? हैं? अपन ससुर के करेजी। आँय। हमरा सुनके तऽ ससुर के पता नहि, साँइ के पता, सब बिलटि गेलै, अकेले छोड़ि देलक एहि रोड पर, कतऽ जायब? एकरा लेकिन सब कुछ है, देखै छियै, मांग में सब सिंदूर है। ससुर सब कोई है। सामने में घर वाला है। पतलुका है हमर ससुरा। हाँ। आ राधा के लवली दीदी, कतनो काके कोनो गाँव में हमरा ससुरा फिट करवा देना, हम कतऽ जाऊ अकेले? विधवा माया नहि लगे हँ। हम अपना देवरे जरे करा देबू मिरचैये के। मिर्चिया में नहि रहबै हम। मिरचैया में रहि जे तऽ काम करब लहा नहि भी तऽ इजी होतौ। सहिए बात कहै छी गे। लेकिन बात हमर देवर के मिलैये। तू पीच देबी, हमर देवर बनता है मोटकी के, पीच देबी। आ ओहि दुआरे अखन विदेश से चलि आयल है। बेचारा तोरे तोरे बियाह करे लागी विदेश से घूम के चलि गेलौ दिल्ली से। ठीक है, तो बात मिलैये, हम कऽ लेबै। तऽ एगो विधवा के एहन सोच रखनाइ गलत बात। सही बात। तऽ ओ रियल नहि। के विधवा थोड़े गाइस, ई एक्टिंग करी ना। हम रियल के विधवा नहि छी। अहाँ सब ई नहि सोचब कि साँचे के विधवा है। नहीं तो कहिके कोई एकरा जरे बियाहो नहीं करती। धन्यवाद, जरूर कोई बियाह नहीं करती। सही बात कहे लवली दीदी, हमरा टेंशन लागि गेल बात सुन के। आब गाइस, ई बेसी अथी भऽ गेलै, बेसी खा पी लेने है, आब एकरा बियाह कऽ के घर जाय पड़तै। अहाँ सब एहि बात के सीरियस नहि लेब कि ई विधवा है। एकरा जाय पड़तै घर, अपन घर, साँइके घर, मतलब घर वाला के जस्ट घर। शूटिंग के लागी मात्र विधवा छी, ओना कोन विधवा शूटिंग? नहि छी। कोन सीरियल के लागी? साथी सब, हमरा सुन के दुलारी सीरियल के शूट भऽ रहल है। आइ साँझ के 6 बजे रिलीजो होत वीडियो। अहाँ सब सब जना वॉच कर दे वीडियो आ केहन लागल सेहो कमेंट कर दे। 6 बजे नहि रिलीज भेल तऽ जूते जूते मारबा। 6 बजे रिलीज होते, हम पूछ लेने छी बात। होते होते। 6 बजे मारिए। आइए 6 बजे। ई छै दुलारी के घर, ई भेल दुलारी के मतर। गाइज, हमरा आरके जे अखनी ए ए, रुकू सिंगर साहब, नहि तैयो गाइज, इहे है राकेश पासवान, जे हमरा आरके सिंगर है। कोन गाना छलै? जाओ जाओ पिया आहा। हमरा नहीं हो बजाबू, जाओ जाओ पिया हमरा नहीं हो बजाबू। आइ तऽ ई गाना गबने है और लिंक केने छलियै से ब्लॉग हमरा पर पड़ि गेल छै, अपने सब जाके वॉच कर लिअ। और ई ब्लॉग अपने के आइ एहि ब्लॉग में लवली एगो रैप सुनात जे बहुते पॉपुलर रैप है, इसकी बैंड के मजे मजे। ले शुरू कर। कोठी में गाड़ी हो, गाड़ी के अंदर एक कन्या कुमारी हो, एसी हो ऑन और बंद जपारी हो, डिम डिम लाइट थोड़ी जगे जगे, अरे इसकी बहन की मजे मजे, मार अरे इसकी बहन की मजे मजे। ना गाइस, अरे इसकी बहन की मजे मजे। गाइस आइ 5 बजे हमर ब्लॉग पोस्ट होते लवली ब्लॉग पर। ये ई कंजूस आदमी हमर चैनल के नाम नहीं लेते कोनो वीडियो में। गाइस गाइस जते कोई हमरा ब्लॉग के सपोर्ट करै छी, हमरा प्यारा दुलारू लवली के ब्लॉग के भी सपोर्ट कर देबै सब कोई, आशा रखै छी, ओते भरोसो नहीं करै छी। ये प्यारा दुलारा क्या होता है? ये प्यारा दुलारा क्या होता है? या ये प्यार होता है। प्यार होता है ये छोटा बाबू सोना वाला प्यार ये होता छोटा है। प्यार होता है ऐसे, मेरा बाबू, मेरा सोना, मेरा छिपा, मेरा लोटा, मेरा करटोरी, ऐसे मेघ पड़ै छै। देखिन मेघ डेंजर लगी ना। नहीं सूझे, हाँ पश्चिम भर से मेघ उठल है। हे रे बाजार खसा देबो, नहीं सूझे, हाँ पश्चिम भर से मेघ उठे से। स्टेप दैत एक दूगो। अरे इसकी बोल डांस स्टेप है गाइज गीत के, देख लियो ओकरा। एकरा तऽ बड़ नीकसँ भऽ जाइ करल, लेकिन हम ही फेका जाइ छी कि। ठीक हो ठीक हो ठीक हो ठीक हो, म्यूजिक डालऽ पड़तै पर। और के हम सूर्यो में कहने छली, अभी तो कहै छी 6 बजे होते, आज 6 बजे साँझ के 6 बजे, तो जाके अपने सब वॉच करब। Love you all, bye bye, have a nice day, take care.